टूटि गेल कान के बाली आम के गाछी में। हरे आम के गाछी में यो राजा लताम के गाछी में, आम के गाछी में यो राजा लताम के गाछी में, हो हमर टूटि गेल कान के बाली आम के गाछी में, हो हमर नानी के निशानी आम के गाछी में, हो हमर टूटि गेल कान के बाली आम के गाछी में। फोफी छै गै, कतौ चलि गेल हन आ से नहि देख रहल छी। गै फोफी, देखह कमरो नहि देख रहल छियै। जेहा डाढ़ि पर झुलुआ लगलियै ओहो छलै कलकतिया, आ जे छौरा सँ शादी होतै नाम होतै लटपटिया, हो हमर ससुर के निशानी आम के गाछी में, हो हमर ससुर के निशानी आम के गाछी में, हो हमर टूटि गेल कान के बाली आम के गाछी में। फोफी छै गै, बुझा बुझा, हम खोजै छियौ ओम्हर आ गाछ पर बैसल ये। गे माय गे माय, बाबू आबि गेलै, आब की होता है? गै छौरी, गाछ पर चौतर ले, नहि तऽ कपार हम फोड़ि देबौ। बाबू आम खाइ छलियै हन, ओ आमे दुआरे गाछी आयल छलियै हन, तऽ ओहिमे कथी केलियै गलती? हम अपन घर दुआर छोड़ि के तू गाछिया बौआ छै गै, उतरले कि नहि उतरले गै? हाँ हाँ, उतरलियै बाबू, उतरलियै। गे माय गे माय, उतरे ला के छौ तू, आ तऽ बाकी बाकी जाय तोरा मारे ले, तोरा मारे ले बाबू। बाबू तोरा घर पर जी नहि टिके छौ गै। बुढ़बा से नहि गेलै, से नहि गेलै बुढ़बा। आ तोरा बाहर मना के दे छलियौ, गाछी वृक्ष नहि जाबै। आबा आबा, पकड़ के देखाबा, आबा। नहि पकड़े भी तू मारबौ छठा। आ मार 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 ना, तोरा छोड़बौ हम थोड़े। समस्तीपुर से सब्जी लेलो 6 टका, 6 टका लेला लेला मोरे राजा मार्केट से सस्ता, लेला लेला मोरे राजा मार्केट से सस्ता। ए सब्जी ले जाओ। My हमर डाँड़ तोड़ि देलक। हो बाबू हो बाबू, है है अहाँके देखाइ नहि दै छल? आँय आन्हर छी? आँय आन्हर छी अहाँ? आगे हमरा तू आन्हर कहले? आन्हर तो तू छे, आन्हरी तू छे, हमरा नहीं देखेलो। तोरा कौन सा देखेलो? कौन सा तोरा देखेलो? तू आन्हरी, तोर से आन्हरी, तोर ससुर आन्हरी, तोर पूरा खानदान आन्हरी। गे दैया गे दैया, उन टोले चोर कोतवाल के डांटे हैं, हमरे ये धक्का मारलक आ उन टोले हमरा पूरा खानदान के गाड़ दे देलक। हां तू देखिए, तू हमरा पूरा खानदान के कल्याण आन्हा, एक न एक दिन तोरा अन्हरे से बियाह होतो, अन्हरे से। तू देखैत रहिए, तू देखैत रहिए दैया। हां हां बाबू, हां बाबू भाग। हमरा तऽ मन कर छोरी के गर्दन पकड़ के मसोड़ दीती। टोले हमरा गिरा देलक आ हम बजली तऽ हमरा कहे कि अन्हरी, अन्हरे से बियाह होतो गे। आइ हम आम तोड़बै, आम के टिकुला के चटनी बनाबै। आम तोड़बै रे रे, के साल घिचै छै रे? आँय हो बाबू हो, देखो ना के दुन पैर घिचै छै। आँय तोरा शादी में डीजे बजे मरेला रे रे सारे, उठ उठ, क्या था रे? चल ऊपर। सार कहाँ के बता ता ता, अखन हमरा गाड़ी के एक्सीडेंट भ गेल था, की कर तोरी बहनी। रे सर रे, छोड़बौ ना तोरा, अखनी हम कपार फाड़ देबौ तोरा। रे रे बेटा, लड्डू गोपाल रे, ए बउआ रे, ए बउआ, ए मरे बाबू रे, मरे मरे बाबू। ए, ए, आपको बेटा को दिखाई दिखाई नहीं देता है तो शुक्र करिए कि सही समय पे ब्रेक मारा, नहीं तो इसका हड्डी गुड्डी टूट जाता आज। आई दिखाई देते तो तोरा गाड़ी में आबि के टकरे तो। आपका कहने का क्या मतलब है बउआ? हमर कहे के मतलब है कि हमर बेटा बचपने से अंधा है। तो हम तो ओनाहिते कहै छलियै अंधा है, तो सही में अंधा है। बाबा इसको रास्ता पेरा पे काहे छोड़ देते हैं? हाँ आज शुक्र करिए कि मोटरसाइकिल था, मान लीजिए कल जाकर ट्रक में टकरा जाता तो इसका लाश बचता। सही कहै छै बुआ, सही कहै छै। अरे हम सब बात बात करते रह गेलियै, आई केम्हर से टुघरते टुघरते घर से बाहर निकल गेलै आ रोड पर चलि एलै। जाइए इलाज बारी करवाइए, कहीं बड़ा हॉस्पिटल में दिखाइए। बउआ तोरा लाख लाख धन्यवाद हुआ कि तू गाड़ी के ब्रेक मारि लेलहक, नहीं तो हमर बउआ पिता जैते, मर जैते। लो दो के एगो बेटा याद और दुनिया ठीक में। है चलते हैं, ध्यान बउआ रखिएगा। चल घर चल, घर चल। एम्हर छियौ रे। चलो ना बाबू। एम्हर रे, एम्हर एम्हर, चल चल चल, हमरा पकड़ पकड़ हमरा, हाँ चल बाबू। हाँ हो आम नहीं तोड़बै हो? हाँ आम? हाँ। अरे तोरा तू के नाम तोर बहिन तोरा दिखाई दे छौ तू आम तोर बहिन रे। भगवान से कते मांगली त एगो बेटा भेल, ओहो बेटा भेल त सूरदास भेल, बचपने से आनर भऽ आँय। लोक सबके बेटा के देखै छियै बियाह शादी भेलै, धिया पुता भेलै, लेकिन हमर बेटा के कहिया बियाह शादी होतै? ओहे ला हम झटैत रहै छी दिन राति कि हमरो सेहनता लागैया कि घरमे पुतहु आयत, काज काज करत, घरके अटल्ला सम्हार ले। आँय, बूढ़ भेल शरीर, आब हमरा मन नहि करै है कि काम काज करू घरके, लेकिन कते दिन कहलियै हम अपन घरवाला के, यौ कतऽ लड़की भजियै यौ, जरूरे हमर बेटाके बियाह शादी होतै। कहै छियै कोनो बात तऽ हुनका असरे नहि होइए। हाँ हाँ हाँ, बेटा के बियाह दान के बारे में सोच लिया, अब बेटा के जिए से मरत को ठिकाने नहीं यहाँ के। बाबू। केना गिरल? बाबू। बाबू अरे गिर गेल। उठ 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 उठ। रे बाबू रे, तोरा कहै छौ तू सम्हारि के एक जगह चल। बैस के रहल कर। बैठ, बैठ। तऽ तू हमर बात किया नहि बुझै छी? माय। आँय? एक बात हमर बात सुनू तो, अहाँ की करै छलियै घर में? तऽ थोड़ा के छोड़ देलियै रोड रोड पे मरे ले। हाँ, अभी गाड़ी से धक्का लगले, मरते मरते बचले हन ई। के दाय के दाय, हमर बेटा गाड़ी से बच गेलै। रे बाबू रे, रे बेटा रे, तोरा कहै छियौ कि तू घर में बैस के रह त तू किया चल जाइ छै बाहर भीतर? आय, तोरा त ई था नहीं हो कि घर में से तू बाहर दूरा पर केना जेबी? आय, आ तू रोड पर चल गेले। बचपन से तोरा आँख के फिलामेंट तक गायब हो गल आ तू आम केना तोड़बी? तोरा दिखाई दे तो आम के देखबही रे? हो बाबू, तू बात किया न बुझल? हम तोड़ सकत छियै। गोल गोल अंडा सन के आम रहे ने, एना क हम एना जे क एम्हर आ बात करे ओम्हर। एतऽ बैस। हम कहलो अहाँके एते बार कहै छी कि हम कतहु जाइ छी घर से बाहर तऽ छौड़ा पे अहाँ ध्यान रखब, खाना ताना बाद में बनतै। अहाँ किया ने ध्यान रखै छियै? आँय, आइ लऽ दऽ के दौड़ दुनिया में एगो बेटा है आ टिंगा बिगड़ चल जाए तऽ की करतियै? कहलो कि अपन छौड़ा जुआन भेल जाइ है, आँय, तऽ ओकर बियाह शादी के बारे में नहीं सोचबै? हाँ हाँ, बियाह शादी के बारे में नहीं सोचबै। छौड़ा जुआन भऽ गेलै, नेक नेक छौड़ा छै तऽ पढ़ले है गल। हाँ, जकरा हाथ गोड़े जकरा आँखि है गल, आ ई अंधा के गाँव से बियाह होतै? देखी देखी देखी, चौकी तो ना घुस गेलै। ए, रे रे निकमर उमर करे ला तोरा कहलियो ने एक जगह बैठ आराम से। आँय, तोरा बात नहीं समझ आबै हौ? यहाँ ई अनरा से के बियाह करतै से अहीं कहू कहली तऽ? की के करतै बियाह? ओ पंडीजी नहीं है, पंडीजी के बेटा दलाल बा, ओकरा से बात करियौ ना। सही कहलियै, तऽ जाइ छियै आ ओकरा से आइए के आइए बात हम करै छी। हाथ में मिर्गी देह में लकबा, हाथ में मिर्गी देह में लकबा, नोचनी के से करबा भ गया, हा नोचनी के शिकारबा भ गया। यौ जजमान, हम देख लेलहुँ एतैसँ। हँ हँ, अहाँके कनियाके जे छै ने से उएह नोचनीके शिकार छै। हँ हँ हँ, नोचनी छै हुनका, आओर किछु नहि छै। नहि नहि, कोनो जे छै से कोनो कयल धयल करिश्मा नहि छै, नोचनी छै ओकरा। की करियौ, नारियल तेलमे कर्पूर धऽ कऽ आ हुनका कहियो लगबै लए, नोचनी ठीक हेतै। नोचनी आँय? हँ हँ, अधट, अरे कोनो अधट नहि अबै छै यौ, उएह नोचनीसँ हिनका नोचैत नोचैत अथी भऽ जाइ छै। आहा, अच्छा, हम बादमे गप करै छी, राखू, कनि एगो जजमान आयल छथिन। हँ, राखू। क्यों मनसुखा बाबू? हाँ, जय माता दी पंडित जय जी। माता दी। एकदम की बात, मंदिर पर में अपने एलो हन? बस अहाँ से किछु काम छल पंडित जी। हाँ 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 हाँ, एकदम जे छै से कहल जाय, कहल जाय जजमान, अहीं सब दुआरे एतऽ सेवा में बैसल छियै। कहियो कहियो मनसुखा बाबू, बड़ा दिन पर दर्शन करै छी देलियै हन, जे छै से कहियो जे छै से भोजनो भात लए नहि बजबै छियै यौ। आहा, बजेबै तहने ने, तब हमरा घर में कोई काम काज शुभ शुभ कोई पूजा मटकोर या करबै मूड़न तब हेतै ने तब शुभ शुभ हेतै। कहू ने यौ, कोन काम छै? उएह हमरा रहैत दुआरे तऽ एलहुँ हन, करही दुआरे ने। अरे हमरा रहैत कोन काम अहाँके घर में दुविधा हेतै? कहू ने की करे के छै? बौआ, एक मिनट। एहि इलाका में देखै छियै चौकोस में अगर केकरो जे रहै अनरा कन्हा ढिरी पेठी लंगड़ी बौली केहनो रहै, सबके बियाह दान करवा दै ओ बाबू, छियै। के बोले है मर्दाबा? अरे बौआ, मर्दावा नहीं है, वो पंडित जी नहीं छलखुन बुढ़बा? हाँ। तिनके लड़का छै दीपक बाबू पंडित जी। गोर लगै छी पंडीजी। हे हे। ए ए, एम्हर छै ई पंडित आन्हर जी। या की? हम छियै इम्हर आ गोर उम्हर केकरा लगल के यौ? एकदम सही पकड़ लेलियै अहाँ, आनरे छै हमर बेटा। आन्हर छै? हाँ, कहियो लाठी एकरा पकड़ के आँखि के जे इम्हर फिलामेंट है ने, ओ खत्म भऽ गेल आओ, है। लाठी पकड़ के इम्हर आओ, इम्हर आबो, इम्हर सही जगह छै। इम्हर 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 इम्हर। ओ फिलामेंटे गायब छै एकर। हाँ। नहि चल लिअ, ई ई पकड़ू। की नाम भेल बाबू अहाँके? हमर नाम? हाँ। हमर नाम लड्डू गोपाल। लड्डू गोपाल। हाँ। जुग जुग जिय, हुक्का पियब, पाइ बचे तऽ बीड़ी दीह। की हाल और सब बढ़िया छै ने? ए सब एकदम दनादन चल रहल हम है। इम्हर छियै हौ, बुलंदी में छहक। हाँ पंडित जी, नीक छी। बियाह करबह बुझक हे छोरा, टंटना गेलियो बियाह के नाम पर, बड़ खुश भेल। हे ओ लड्डू गोपाल। बौआ। हाँ बौआ। पंडित जी। बियाह करबहक? बियाह मोन करै छ बियाह करऽ के? पंडित जी, हम तऽ चाहै छियै कि जे सब दूरा सबके हियाँ बाजा बजे तऽ हमरो हियाँ बाजा बजे। कियो अरे बाबू? बाजा तऽ अनेरो लोक के ओतऽ बौआ, बजै छै, रे। लाइन आयल बाजा खोलि दै छै। बियाह करबहक? बियाह बियाह कऽ कऽ की होतै पंडित जी? बियाहे कऽ कऽ तऽ गृहस्थ जीवन के शुरुआत हेतऽ, तब ने बेटा सब पोता हेतै आ तोहर बाबू खेलेतऽ। मनसुखा बाबू। हाँ। की कहऽ ला चाहै छी अपने बचवा के बारे में? हम इतना ही कहना चाहै छी दीपक बाबू कि हमरा बेटा ला कोई फाटलो पुनान जे लड़की हुआ ना, लूल हुआ चाहे लांगर हुआ चाहे अंधी हुआ चाहे बौकी हुआ, केनो हुआ, बियाह दान करा दिया देखियौ, लगन में। एक तऽ पहिले से ही अन्हरा यऽ। हाँ। एकरा और अन्हरी से बियाह करा देबै तऽ एकर जीवन केना व्यतीत हेतै? तऽ नीक लड़की करतै यौ। नीक लड़की करतै, लेकिन लक्ष्मी नारायण जे अहाँ देबै तऽ ओहिमे जे छै से किया नहि हेतै? देख लिअ, जीवन अहाँके जे छै से इएह एगो सम्पत्ति यऽ। ई सम्पत्तिके चाहै छी जे एगो बढ़िआँ पुतोहु अबै जे परिवारके सम्हारे, अहाँके बचबोके देखै। लक्ष्मी नारायण खर्चा करियौ, एकदम एक नम्बर कनिया हम करा देब। दीपक बाबू। हँ। लक्ष्मी नारायण कते खर्चा पड़े करे पड़ते हमरा? अहाँ ओते छोड़ू, 25,000 रुपया हमरा जे छै से नम्बर पर मे डलवा दियौ आ देख लियौ, बचबा के जे छै मन खुश भऽ जेतै, कहतै बचबा जे कहने रहए। माथा झुका, माथा। दीदी, गोर लागै छी। ऐ, ए, ऐ, बौआ। तीन दशा बाम छ, आशीर्वाद ले, आशीर्वाद। कहाँ कहाँ से आशीर्वाद ले ले अरे आबै बाप रे छै। बाबू। जा। हाँ बेटा। होई तऽ मारै है। जा। आशीर्वाद दै छ। जा जो दनदनाइत रहबै। इम्हर आउ, 25,000 रुपैआ अहाँ जे छै से डलवा दियौ, ठीक छै? भऽ जेतै, भऽ बच्चा के देखियौ, वएह कहाँ गेल? जाउ जाउ, उम्हर देखियौ। आ बाबू, केहन पंडित जी छलै रहो? ए बौआ लड्डू गोपाल, रे मार दियो रे। ए, हे, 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 हे। जा, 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 जा। रे, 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 रे। ओम्हर छै, तू एम्हर कहाँ भागल चले आबै छली रे? उठ। केना छौ बाबू हो? हैया रे हैया, बाप रे बाप, देखी तऽ। रे हम तऽ एम्हर छियै तऽ ओम्हर कहाँ भागल जाइ छली बाँस दिसन है? तऽ चलो ने बाबू, हमहूँ तऽ घरी जाइत रही। हे हे हे। झुमका मोरा गढ़ी दे रे सोनारा, लागी गबन बाके आस रे। रे रे, बच्चा जते खेलै छै, कूदै छै, आइ काम धाम नहि सुझाइ छौ तोरा? बर्तन माज लेलियै। हाँ, खाना बनेलही? ना। आइ गे, तू ओतो ने खाना बनेबही तऽ सासु जब तऽ ओतो की करबही? सासुर वो तो नहीं बनेबे, और वैसे भी हमरा शादी बियाह करही के नहीं है, तो सासुर के बारे में हम केला सोचू? हाँ हाँ, तोरा नहिते नहि छौ शादी हाँ। करे के मोन है, तोरा कहने भऽ जेतौ। का कथी हम है। सब अते रहबा? जाइ छियौ पंडित के, कहबै एगो लड़का देखै ले। हमरा नहि आ शौक, तोरा शादी कऽ के हम फ्री भऽ जाउ। है अमहर से अमहर करैया, अमहर से अमहर है। जमाना केहन छै है, हम नहि चाहै छी फ्री भऽ जाय। बाप रे। हम बड़ा शादी करबे वाला। हमहूँ देखै छियै कि हमरा से कोन लड़का शादी करै छै। नहि हम फेर घर से भगा देलहुँ तऽ फेर कहत। गंध पुष्प, धूप, दीप, तांबुल, कथा भाग आ जे छै सब स्वाहा, सब उसरै के हमरा घर पर भेज दियौ, सब उसरै के भेज दियौ। भऽ गेलै, भऽ गेलै, श्राद्ध भऽ गेलै यौ, भऽ गेलै। आब एहिसँ ज्यादा मंत्र नहि हेतै, जतबे पाइ देबै ततबे मंत्र। हँ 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 हँ, बीड़ी फटक्का, एगो छोड़ा हमर चेलबा छै बीड़ी फटक्का, ओकरा जे छै। यौ पंडीजी। ठीक छै। मंदिर पर गेल छलहुँ आ नहि श्राद्ध मिललियै। करबै छलियै एगो के यौ मोबाइले पर, की बहुत व्यस्त छी अखन, हमरा टाइम लगन छै ने यौ। कनि हमरो काम तऽ कऽ लिअ। कहू झुनालाल बाबू, कहू कहू कहू, जल्दी कहू, अखन हमरा हमरा बचिया के हाँ। विवाह करबै के यऽ, एगो लड़का देखते के बढ़िया। बचिया में कोनो प्यायो यऽ? ए, हमर बचिया तऽ एकदम टनाटन छै। यानी कि कोनो प्या मतलब कोनो अपाहिज होय, लांगर लूल, कोनो आन्हर कान्हर यऽ? नहि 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 नहि, नान्हर सब नहि यऽ, नहि आन्हर यऽ हमर पूरा बचिया। सोझ छै? हँ, एकदम सोझ कोनो छै। दिक्कत नहि? नहि नहि, कोनो दिक्कत नहि। तऽ एहिमे ई छै कि देखियौ, अहाँके तऽ पता यऽ कि हम केकरो भी बियाह शादी करबै छियै तऽ लक्ष्मी नारायण लऽ कऽ करबै छियै। ई की बाजै छै लक्ष्मी नारायण लऽ कऽ नहि करबै? बिना लक्ष्मी नारायण के हम केकरो शादी बियाह नहि करबै छियै। अगर जे छै से अहाँके बचियाके अगर चाहै छी नीक घरमे बियाह कराबी हाँ। तऽ अहाँ 11,000 रुपया भेज देबै, अगर पाय रहितै तऽ 25,000 लैतै। ई की बाजै छै पंडीजी यौ? विवाह करबेबै तऽ अहाँ पैसा लऽ के करबेबै सरकार बिना द्रव्य के तऽ भगवती के दर्शन नहि रह होइ छै तऽ आइ काल्हि के युग में पट्टो हम तखने खुलै छै जब ज्यादा जजमान इकट्ठा रहल आ सब पाइ लेने रहल तब भगवती के पट खोलि के दर्शन हम करबै छियै देखियौ विवाह करबै छै अहाँ तऽ एक लेखे दलाल भऽ गेलियै यौ फेर दलाल को केना ने भऽ गेलियै दलाल यौ तब हम ने बियाह करब हे हे पंडित जी हे रुकू ने यौ पंडित जी नहीं, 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 और बात सुन लिअ नहीं, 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 ई अच्छा, सब- अच्छा, अच्छा, ई सब काम नहीं। अच्छा सब काम हेतै पहिले तऽ पटना अहाँ दलाल किया कहलियै पहिले ई कहू। अच्छा अच्छा तऽ हमरा कनि काम करबा अच्छा ई पहिले कहू हाँ। फेर दलाल कहबै दोसर दिन से नहि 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 कहब फेर तऽ बुझि लिअ अहाँके बचिया के बियाह करेबाक यऽ ने हाँ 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 बढ़िया लड़का अहाँ 11,000 रुपया हमर नंबर अइ हाँ नंबर मालूम ओहि छै पर में डलवा दियौ आ हम लड़का लऽ कऽ अहाँ ओतऽ अबै छी अहाँ चाय पानि के व्यवस्था करू टनाटन ठीक छै हम जा रहल छी कनिया जिंदा यऽ ने की भेल यौ ई बाप बाप कोना लगले बुझक हमर कनिया मरि गेलै तऽ कोने कथी लए छै कै साल पहिले मरल हम सब 3 साल भऽ गेलै तीन मरल साल पहिले कनिया मरल कोने छियै आइ तबो याद आबि रहल छै अयो कहाँ हमरा से श्राद्ध करबेलियै यौ दोसर कोई आयल छलै करवाबै लए ओकरे कहियो बियाह करा दे ए पंडित नहीं नहीं नहीं, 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 हाथ जोड़ के पंडित जी। श्राद्ध दोसर कत्तो हम कनिया गौएबै यौ हैं? जाओ पंडित जी कत्तो हम गौएबै सब दिन तऽ अहाँ रहि गेलियै एगो पंडित जी के धो के रहू आ 10 गो बदलब तऽ छोड़ि देब हम ना आब एके गो धऽ के रहबै 11,000 रुपया भेजबाउ आ हम लड़का लऽ कऽ पहुँचै छी ठीक छै ठीक ठीक छै हँ चलू जाउ जाउ हम तुरंत एलहुँ तुरंत ठीक छै आउ तुरंत पंडित जी। लड़का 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 केकरा लऽ कऽ जइयै लड़का केकरा लऽ कऽ जइयै एना करै छी ओ अन्हराके बापके कहने रहियै कि 25,000 रुपया देतै तऽ बियाह करा देबौ तोरा बेटाके एना करै छियै कि अन्हरेके बियाह करा दै छियै एकरासँ हो कहिया सैया संग से जिया सजाइब ये सखी बड नीक गाना कहिया गाबै छी। सैया संग से जिया सजाइब ये सखी डोली चढ़ी कबले सासुर घर जाइब ये सखी बड सुनि कहिया रहल छी गीत सैया तोहर संग- सैया सैया करै छी लकी नहि अरे हमरा चढ़े आबै छै गाछ हम जा रहे ने तोरा जाइत रहै छलियै हन देखियौ ने तोड़ि लिअ ने हाँ आह, लाउ पकड़ै छी लाउ उतरू जल्दी लिअ ओकर बाद इएह सब करै छलियै गाछीमे लड लड खेबै फोड़ै छी हैया फुटि तऽ गेल ओइट ओइट चोर आहा आम के गाछी में बैठ के ई टिकला खाने के मजे ही कुछ और छे ना आहा ए हाँ आह, बैठो ना खाइ छियै तऽ बौआ लड्डू गोपाल हाँ मौसा एक नंबर जे छै से लड़की से तोरा बियाह करेबो बुझलही ठीक है मौसा आइ फेर मौसा खाली मारबो तो निकालि देबो मौसा ने पंडित जी से बाबा पंडित जी छै पंडित जी दिखाई नहीं ने दे रहेगा जानवर मौसा कह दैया हँ तऽ कहलियौ बौआ लड्डू गोपाल हाँ किछु इम्हर उम्हर नहि बचिया दै से लड़की वाला भरकै बुझलही आ एकदम चुपचाप हमरा बगलमे रही है आवाज पकड़ि कऽ आ उम्हर तक के ई नहि कि बस बतियेबै इम्हर आ तोकऽ लगिहे उम्हर अरे पंडित जी हँ हमर बाबू के बियाह छै अहाँके बापके नहि अहाँके साथी यऽ कथी लए लगल लगल यौ पंडित जी आइया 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 एलु एलु बाती पहुँचल छौ बुझलियै बाती एकरा पहिले जूता के उतारू अच्छा बात जूता ई के नहि होय कि अनरा कतौ और चलि जाय लड्डू गोपाल उतर उतर एकरा ठीक से एकरा पकड़ि के राखू ने भागि जायत कतौ एकरा पकड़ के हमरा राखू पकड़ पकड़ने रहू रुकू कहलहुँ गुनालाल बाबू हाँ हाँ कनि ओबम लेट भऽ गेलै कनि हिनके सबके जे छै ने चलू कोनो बात नहि छै आबै मे लेट भऽ गेलै हँ कोइ हँ नहि हँ छै आबू आबू आ आबू बैस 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 आबू आराम से जुगता के इम्हर आउ। धेने रहिया हमरा बहुत बढ़िया कुटुम्ब अइ बहुत धकर बढ़िया पार्टी छै यौ बहुत धसगर पार्टी छै अइयो अइयो अपने ये अंधा जकाँ करै छै हाथ नीचा करू सीधा एकदम स्टैंड अप स्टैंड अप में ताकू हँ एतऽ आउ चलू लड़का जे छै ने हाँ हाँ से बहुत शुद्ध छै बैस रहू बैस रहू हँ अथी की कहै छै प्रणाम करू प्रणाम करू बौआ बौआ प्रणाम करू सबके प्रणाम कर अरे तोरी ससुरके प्रणाम करू ससुरके हैया प्रणाम करू अरे जा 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 पैर में अरे एना छै ने जे रौदा अहाँके तते छै कि लड़का रौदा लागल छै एकदम बुझलियै चोनरा क्या जाय करै छै रौदा चोनरा जाय बौआ चोनरा हमर रौदा सँ छै प्रभावित भेल अइयो अपने ओहि साइड जइयौ। हँ, आउ आउ मनसुखा बाबू, बैसू। चलू, ई लड़का जे छै से देख लियौ, सज्जन सुपात्र लड़का छै। लड़कामे कोनो प्रकारके दोष नहि छै। देख लियौ, लड़की देख लियौ, एते सुन्दर लड़की छै कि जे बात नहि। घरमे बुझियौ जायत तऽ इजोत कऽ देत। जे अन्हार अहाँके ए जे फ्यूज एकर जे छै उड़ल छै बॉलके, जेकर जिंदगी अन्हार छै ने, ई लड़कीके जाइते मातर एकर जिंदगीमे इजोत आबि जेतै। बौआ लड्डू गोपाल। हाँ पंडीजी। लड़की केहन लगलो? पंडीजी, हमरा तऽ आँखे नहि है, तऽ हमरा दिन की आ रात की हमरा तऽ किछु सुझबे नहि करै छै। ई भंगठा देतै गोट। अहाँ ई किया कहै छियै जे हम आन्हर छी? अच्छा, ऐं? चुप, चुप। ऐं, अहाँ जे छै से अहाँ कहियो बड़ सुंदर, बड़ सुंदर। बौआ लड्डू गोपाल। हाँ, पंडीजी। लड़की केहन लगलो? बड़ सुंदर पंडीजी, बड़ सुंदर। आ हा हा, ताली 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 ताली। झूनालाल। हाँ। लड़का के एकदम लड़की पसंद छै, कहै छै बड़ सुंदर लड़की छै। लड़की दिस कहाँ तकलकै यौ? अरे अहाँ बता छी, ई लड़का सज्जन सुपात्र छै, ई ज्यादा किया ताक झाँक करतै? देखते ने आँखि से यौ। नहीं, बियाह के बाद भरि मोन देखते। अखन अखन कात से करोट से देख लेलकै हन, बियाह के बाद देखते। ई केना हेतै यौ, से कहू पंडीजी। बहुत बढ़िया एकदम। हेलो झूनालाल बाबू। हाँ, हाँ, पंडीजी। लड़कियों से सब बात पूछ लियौ जे लड़की के लड़का पसंद छै कि नहीं। काल्हि जाके ई नहि होय कि बियाह के बाद कोनो दिक्कत रहे, अहाँ कहब अगुआ फंसा देलकै। दाय, तू बतिया ले ने, किछो पूछ ले ने जे पुछबाक छै से, बाद में तू हमरो नहि कहिहे। आ नहि अगर लड़का लड़की के लाज होइ छै तऽ एक कात में बैसा दै छियै की यौ? हाँ, बिल्कुल। देखियौ, बियाह शादी एकरा दुनू के हेतै, जीवन भरि लड़का लड़की के रखतै। हाँ, हाँ, सही तऽ बात छै। हमरा अहाँके बीच में कहीं लजाइत हेतै तऽ जे भी बात छै अपन पूछि लेतै। की बौआ लड्डू गोपाल? हाँ पंडीजी। लड़की के किछु पुछबहक? चल कात में जे छै से देख सुनि कऽ अपन पूछि ताछि लिह। लड़कियों के लऽ चलू कात में, आउ। अन्हरा जकाँ नहि करू, ओना लड़की के पता लागि जेतै जे लड़का अन्हर छै। बुझलियै? इम्हर आउ, चलियौ इम्हर आउ, कात में आउ। अपन कात में दुनू जे छै से बातचीत कऽ लेतै। हँ, एते एते ठाढ़ भऽ जाउ, एते ठाढ़ भऽ जाउ, कनि हटि कऽ, हटि कऽ। हँ, अहाँ बतिया लिअ। बौआ लड्डू गोपाल, जे बात छै लड़की से पूछि लह। आउ आउ, अहाँ अपने से इम्हर आउ। कहलहुँ, अहाँके नाम की भेल? फोफी कुमारी। फोफी कुमारी? हाँ। कहली, हम अहाँके पसन्द छी। हाँ, की कहलियै? कहली, हम अहाँके पसन्द छी। गे माय, गे माय, हम ठाढ़ छी एनी, हाँ, ओहि पिया भैया के देख कऽ कहै छै कि हम अहाँके पसन्द छी। ही कोन बात, ही कोन बात? लड़का ठीक तऽ छै ने? की भेल, चुप की छियै? बाजू ने। हाँ, बाजते तऽ छी। कोइ दिक्कत है तऽ बता दिया, कियाकि हम नहि चाहै छी जे बादमे जाकऽ हल्ला गुल्ला होय। हाँ, हम कहाँ छियै? बुझलियै रे, अहाँके तऽ सूरत, अहाँके तऽ मूरत, अहाँके रूप रंग के नहि देखतै? कोइ अन्हरो आके अहाँके फटाक से चुमा लऽ ले। गई माय के माय, हम घर छियै ने, हाँ, ओकरा देख कऽ सब कुछ कहे है। माय गे, ये लड़का अनहर तो नहीं है? अनहर तो नहीं है ये? चश्मा कनी खोल के देखिए कहलो। लड़की तऽ हमरा बड़ा पसंद बाप रे पड़ल। बा, कहीं ई नहि होय कि पता लागि जाय कि लड़का आन्हर छै। ए, ए, हे, हे, चश्मा नहि खोलबै, चश्मा नहि खोलबै, चश्मा नहि खोलबै। से किया? अरे अहाँके शायद नहि पता यऽ कि चमत्कारी चश्मा छै। चमत्कारी? हाँ। से किया? बच्चा में गेल छलै आम गाछी आम ओगरै ले, ऊपर से कलकतिया आम गिर पड़लै एकरा माथा पर, यादाश्त चलि गेलै। एकरा एगो बाबा देखलकै, चमत्कारी चश्मा देलकै। ई चश्मा पहिला से एकरा यादाश्त वापस एलै। हारी यादाश्त न गेला, आँख तऽ नहि ने गेला। हम घर छियै ने और पाया के देख के बतियाइ छै। तऽ पाया के देख के केना नहि बतियेतै? इएह भेलै सही लक्षण। सही लक्षण। शायद अहाँके नहि पता यऽ आइ काल्हि के लड़का सब केहन होइ छै। लड़की के तरफ गौर से निंघारलक, लड़की के हरदम जे छै से ओकरा गलत नजर से देखल, लेकिन आइ तक बेचारा ई केकरो गलत नजर से नहि देखलकै हन, एके गो के देखलकै हन, ई परमात्मा के। की तोरा आगे कथी देखाई दै छौ? आगे में बड़का टा के नदी छै। हाँ, साला हाय, अन्हरा हाय, कहीं के। कहाँ है? नदी कहाँ छै? कहाँ है? नदी कथी? नदी कहाँ है? ई तऽ बड़का टा के नदी छै। नदी के मतलब नहि बुझलक। जिंदगी एक नदी के तरह छै, ओहिमे डुबकी लगेने जइयो, था के पते नहि लगै छै। लड़का लड़का लड़की के पसंद आबि गेलै, लड़कियो लड़का के पसंद आबि गेल हेतै। आबि गेल ने? अरे आबि गेलै ने, अहाँ केना कहबै? आउ। अरे, आउ। अरे। आउ, बहुत सुंदर यौ। हम पहिले हिनका कहि देलियै कि देनी लेनी किछु नहि हैत। हाँ। कियाकि गरीब छै लड़की वाली। ठीक छै तऽ ताहि दुआरे ला जाकऽ जे हेतै से सीधा जे छै से ओहिमे किछु नहि मिलत। नहि, हमरा किछु नहि चाही। नहि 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 नहि। आ ओनाहितो अहाँके के एक रुपैआ देते तऽ बेटाके बियाहे भऽ जायत तऽ बड़का बात, कियाकि सार साफे अन्हर छै। हैं, आ बुझलियै अन्हराके बियाहमे बुझै छियै नौगो भदवा रहै छै। एकदम से। अखन अहाँके बेटा कहै छलै आगू नदी छै, नदी एतऽ छैहे नहि। कखनो किछु पिलर सब बतियाइ छै, लड़कीके शक भेलै हम अगर एहन समय पर नहि धरितियै तऽ मामला फँसि जैतै। अखन अरे वाह। चलू गोटी ला लिअ, किछु लेनी देनी छोड़ू आ बेटाके बियाह केलहुँ तऽ शुभ शुभ के भऽ जाय। की अंगूठी पहिरवा दिअ? अंगूठी पहिरवा दियौ, पहिरवा दियौ। ये बौआ, बहुत शुभ समय छौ, समय के विलम्ब नहि कर। ई सोना के औंठी जे छै लड़की के कंगुरिया अंगुरी में पहिरा दक, पहिरा दक आ ताली बजेबै सब आदमी। ताली बजा दियौ, ताली बजा दियौ। ई हमरा पेनबै छै पंडित जी यौ। दिमाग नहीं छौ तोरा, एना में बाप कलुआ बौआइते रहि जेबह। एक तऽ आँखि के डिबिया गोल छौ, ऊपर लड़की के कहलिए पहिराबै ले, लड़की के बाप के नहीं। इम्हर घुम, घुमल आब सीधा जाय दे आंगुर, अहाँ आंगुर करियौ ऊपर। हाँ सीधा जाय दक, सीधा जाय दक, सीधा धोखा रहले नीचा। जा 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 जा। अरे नहीं, धोखा रहल छै यौ अरे पंडित जी। नीचा नीचा। देख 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 देख। ने हम पकड़ने छियै हाथ। सीधा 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 जा दक, सीधा जा जी। दक, जा दक गेलै। हे हे हे, ई की भेलै यौ पंडित जी गेलै। यौ? जा। ई हाथ पकड़ के पढ़लियै से। अरे ई कोन बात छलै? ई अन्हरा अखन के बियाह एना में बियाह होता नहीं हेत। लियो ई आंगुर औंठिए छोट छै, ई कहाँ आंगुर में एतै? अरे आंगुर में औंठी आबि जेतै, लेकिन पहिराबै छथिन नहि सही सही, कोन बात भेलै बाबू? आय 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 पहिरा रुक देतै। जाए। नहीं रुको, नहीं हमरा नहीं डाउट भऽ रहल नहीं नहीं, डाउट किया हेतै? देखो अंगुरी जे छै से सही नहि भेलै तऽ पहिरा नहि, पहिरा पहिरा नहि। चलो, भऽ ताली गेल, ताली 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 ताली, भऽ गेलै भऽ गेलै। चलू बहुत शुभ समय में भेल। औंठी कनि छोट रहै छै आ गलत अंगुरी में पहिरलकै तें गड़बड़ा गेलै। बौआ की मोन खुश छौ ने औंठी पहिरा कऽ? हाँ खुश छौ। केहन लागि रहल छौ तोरा अपने आप के? बाबू हाँ। हमरा तऽ अखन हमरा तऽ अखन लागि रहल छौ जे अन्हर बिहार उठि रहल छै। आन्हर बिहार उठि रहल छै? हाँ। सबसँ पहिले तऽ हम बाबू छियै ने बाबू अहाँके। अइया एम्हर जो पीछे तोरा आन्हर पीछे। बिहार कहाँ? अखन तऽ प्रचंड रौदा छै, आन्हर बिहार कहै छियै अहाँ। यौ पंडित जी, एगो बात कहै छी। की? लड़का ठीक छै ने यौ? यौ लड़का तऽ एकदम पूरा हीरा एकदम है। हीरा छै। आ तू तऽ देख रहल छै फॉल्ट कर रहल या लड़का। कहाँ फोल्ट? कथी में फोल्ट? कोनो चीज ने औंठी पहिरलकै से हाथ पकड़ि कऽ। औंठी? अच्छा ई कहियौ, ई कहियौ कि एते टा के औंठी छै तऽ आंगुरो ने एते टा के रहबाक चाही यौ? औंठी रहे एतबा टा के आंगुर में कतऽ से? गोर लागै के छै कतौ आ गोर लागै छै कतौ। देखियौ गोर केना, कतऽ गोर लगलकै? कतऽ? हमरा लागै के छलै जे जमीने के लागै तऽ छै। जमीन धरती माता के पहिले ई गोर लगलकै। ओ से पहिले बात छै। धरती माता तब ने पिता। यौ झुनालाल बाबू। हँ पंडित जी। कहलियै टेंट में बियाह करबै बेटी के कि मंदिर में करबै? नहि नहि, हमरा शॉर्ट कोट में विवाह करबा दिअ। देखियौ टेंट में करेबै तऽ 2-4 लाख में टेंट लगै छै, बाजा बजते, बहुत आनंद आनंद से छै। तऽ बहुते खर्चा आ भऽ गेल। चलब तऽ मंदिर में 2-4 गो मंत्र पढ़बै, जे छै सब सुहा कऽ के सिंदूरदान करा ई कोन देबै। बात? हमरा तऽ बहुते शौक है सपना है ना। अरे हनीमून में अहाँ सब शौक पूरा कऽ लेब। हाँ? हाँ। हनीमून में कतऽ जेबहक? पंडित जी, हम हनीमून में बॉर्डर पर जेबै। अरे बॉर्डर पर गोली चलि रहलै हन, शहीद भऽ जेबह तू, बुझलह? इम्हर आबह, इम्हर आबह, कनिया इम्हर छौ। हँ तऽ अहाँ दुनूके जोड़ी जे छै बहुत बढ़िआँ यऽ आओर टेंट छोड़ि दै छियै, मंदिरेमे बियाह करा दै हँ, छियै। पंडित जी, जे छै सब सोहा कऽ दै छियै। तऽ मुँह की ताकै छी? मारू जांग पर ताली आ पीपी बजा दियौ, पीपी बस। सुखा बाबू, कते अहाँके बेटाके हम सम्हारू, कते मुश्किलसँ बियाह करबा देलहुँ, बातचीत करबेलहुँ, अगना तक जे एतै सेहो एकरा नहि छै। केना ई लड़कीके पूरा उमर झेलतै यौ? पंडित जी, जिंदगी भरि तऽ हम सम्हालिते छियै, कनि देर अहाँ सम्हारि लेलियै तऽ कोन दिक्कत भऽ गेलै? कथी जिंदगी भरि सम्हारै छियै? नहि ओकरा हाथ पकड़ि कऽ अनियै तऽ कखन ओ कोन चीजसँ टकरा देतै से नहि जानि। सुनू, आँय? जब तक अखन नया नया छै तब तक अहाँ परछाई बनि कऽ दुनू प्राणी रहबै। बुझलियै? अहाँके बेटा देखै नहि यऽ, कतऽ की करतै नहि करतै, आ बादमे लड़कीके पता लगतै तऽ इहो नहि होय कि चौठारीसँ पहिले लड़की 9 2 11 भऽ जाय। एहि बात पर ध्यान रखबै। झूनालाल बाबू। हाँ हाँ पंडित जी। की मन खुश या ने? हाँ, खुश आ छी। बचिया के बियाह भऽ गेल। हाँ, फ्री भऽ गेलहुँ हम फ्री तऽ। भऽ गेलहुँ ने? चलू जाउ, अपन खेती गृहस्थी सम्हारू। आ बचिया के विवाह भऽ गेल, हमहूँ फ्री भऽ गेलहुँ। की सही है, सही है। वाह, चलू समधि मिलान कऽ लिअ, दुनू आदमी गला मिल लिअ। हाँ। गला मिल लिअ। वाह वाह, बहुत बढ़िया। चलू चलू, भगवान करे दुनू आदमी दनदनाइत रहू, एनाहिते जीबू, हंसू फूलू कलू। जाउ जाउ जाउ, अहूँ खेती गृहस्थी करू, बचिया के घर बसऽ दियौ। पैसा भेज देने छियै ने अकाउंट में? पैसा तऽ कए बेर कहै छियै पैसा पैसा यो, पैसा तऽ भेज देने छी। अखन दऽ दियौ ने 5000 रुपया, खुशी खुशी दऽ, खुशीसँ दऽ दियौ किछु पाइ, खुशीसँ दऽ दियौ। इम्हर कातमे आउ, खुशीसँ किछु पाइ दऽ दियौ। चलू। पाइ संगमे नहि छै। रुकू, चलू। ओम दुर्गा। फलू फूलू सालो भरि बच्चा दैत रहियो, नहि तऽ हम बियाह दान कराबैत रहू, बुढ़ारी तक अहाँ एकदम खटैत रहू। दियौ दियौ दियौ, बेटीके हे बियाह करलहुँ। कते देलियै यौ? दूर महाराज कहीं के नहि तन 20 20 40 50 60 70 80, कम से कम तेलो के दाम दियौ ने मोटरसाइकिल के एक अच्छा लीटर। भेजा देब, ओहि लए एको टेंशन लीटर नहि के लिअ। दाम एते देले भेलै तऽ आओर भेजा दूर देब। कहीं के दियौ ने किछु, दियौ ने एतनिए खर्चा। बचलै हन। चल चल, जाओ जाओ जाओ। जाइ छी पंडित। जाओ भाई, जो खटका लागले रहत अहाँके बियाह में। आ हम सुखा बाबू, किछु पाइ इम्हर दऽ कऽ फ्री करू ने, हमरो किछु पाइ दऽ दियौ ने। ओ 25,000 तऽ भेजलियै कि नहि भेजलियै? अयो कते बार कहू कि भेज देलियै, भेज देलियै, लिख के दे दू अहाँके की? आब किछु पैसा अलगसँ दऽ दियौ, किछु पैसा दऽ दियौ जे छै से इम्हर बहुत मेहनत आब कोन लगलै। पैसा यौ? मंत्र देखियौ, पूरा विवाह करेलियै पूरा नियम निष्ठासँ, किछु पाइ दऽ दियौ ने ऊपरसँ। अब कथी दिया? अब किछु पैसा बचबे नहि केल हमरा पॉकेट में, कथी दिया? एगो एनपी नहि छै। चलू, भदवा लागले रहत। बैसू एतऽ, बैसू बैसू। ए जजमान इम्हर आउ ने। की अहाँके बेटाके बियाह भेल, नाचब कूदब की झूठे के माथा पर बीत के उठेन दियौ? इम्हर पकड़ते की कहै छियै? कहली कि किछु दान पुण्य करू जे छै से, कनिया लए लहंगा चोली दियौ, हमरा लए सोना चांदी जे छै से दान करू ने। आब अहाँ खड़े पैर मांगबै तऽ कतऽ से हम देबै? आँय, इएह- इएह हमरा समय दिअ। कान के बाली नहि यऽ कान में? कहाँ कान में का बाली छलै तऽ बेच देलियै। सब भीख मंगा जजमान हमरे भेटै छै। जाउ बैसू गऽ। पंडित बौआ जी। बौआ लड्डू गोपाल। हाँ पंडित जी। बौआ जी। कहलियै लड्डू गोपाल जे खुश छौ ने बियाहसँ? पंडित जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद जे हमरा जोड़ी बंधन लगा देलहुँ। की एकरा हम कहिए, की कहिए? एकर तऽ डिबिये मिझायल छै, जे बोले फ्यूज छै एकर, किम्हर तोकै छै किम्हर बजै छै पते नहि लगै छै। यौ पंडित जी। हाँ। अहाँ छी पीछे गोर लगे आगे, ई कोन बात? एनाहिते होइ छै, अपना सब बर जे रहए ओकरा दू कदम आगे बढ़ि कऽ गोर लगी, ताहि दुआरे सार दू कदम आगे बढ़ि कऽ ई गोर लगै छै। आओर लड़का सब खुश छी ने अपने? अखन तक तऽ कुछ बुझबे नहि केलियै हम कि आखिर धरभर में की सही से केना बात छै। भेलै। कनी देर के बाद अहाँ सब बात बुझबै। चलू, आनंद रहू एनाहिते जे छै से, भगवान करे एकदम जे छै फूलू फलू धिया पुता दियौ जे पोता पोती अपन खेलाबै। बौआ हाँ की बच्चा दिहक जे छै से, जा कल्याण रहब, जाओ घर जाओ, घर जाओ। पंडित जी हमर आओ, लिया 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 लिया, ई ना फाँकते चलि जाओ। ई अपना मोटकी बहू के दियो गई जाकर, जाओ बहू के फकाओ गो। पंडित जी फकाओ आशीर्वाद बेटी दू के। हमरा जाओ आशीर्वाद एकदम जे स्वागवती भऽ स्वागवती भऽ। चलै छी जजमान, फ्री करू हमरा, फ्री करू, फ्री करू। हे सुनू ने ये बाप। हैं? कहली कि चलू ने दुनू गोटा सोहाग रात मना लै छी, आब कथी के देरी करै छी? रे अन्हरा, उम्हर तैयार भेल तोहर कनिया छौ, ऐं, ओकरा छोड़ि कऽ हमरा सा सोहाग रात मनमे कथी मिलतौ हमरा मे? ऐं? पंडित जी। तऽ आओर कथी छै? गलती भऽ गेलै। बाप के अलुआ, ई बेटा सा पोता नहि होय वाला छै। रे बौआ इम्हरा इम्हरा, ई कन्या के हाथ धर धर आ इम्हर इम्हर दुनू गोटा घूम आ ई सीधे जाइए नाक के बराबर हटि जइयो रास्ता। ये तोरी बे, बाप रे बाप, हमरा नहि बुझाइया ई बेटा से अहाँके पोता होय वाला अइ। सीधा जाउ ने यौ, ओह कपार कान सब फूटि जायत। जाउ दुनू आदमी घर जाउ, कतौ आब आगुओ तक हम जइयै कि एतबे तक हम रहबै? जा जा, घर बंद करू ने, घर बंद करू ने, घर बंद करू, घर बंदे रखब, खोलबै नहि। पंडित जी, पंडित जी। भगवान। पंडित जी। हाँ यौ। अहाँके चोट किया लागल? छोड़ू ने, जिंदगी में एनाहिते होइत रहै छै। ई अन्हरा के केनाहितो कऽ बियाह केलहुँ, लेकिन सहीमे कहै छै अन्हरा के बियाहमे नौ गो भदवा लगै छै। चलू आब दुनू आदमी निचैन भऽ कऽ बैस जाउ। आब देखबै जे छै से अहाँके बहुत जल्द पोता हैत आ दुनू प्राणी बैस कऽ खेलायब। की भेल, हमरा से नाराज छियै की? ओहि तरफ मुंह घुमा के बैस रहल ये। अरे हम नाराज कहाँ छी, हम तऽ अहींए ने ताक रहल छी। हमरा एने कहाँ तक छी? बुझ पड़े है हम अहाँके सुंदर नहीं लगलो। अते शौक सिंगार तऽ हम अहिला कऽ कऽ नहीं एल आँय कि हमर पति देखथिन। बुझियौ। और वैसे भी आइ तऽ अपना सबके पहिला दिन छै ने एक साथ और तब अहाँ मुँह घुमा के ओनी बैसल छी ई कोन बात भेलै अरे हम तऽ अहीँके सामनेमे ने छी बैठल अहाँ कितना सुन्दर छी उएह तऽ हम अहाँके सुन्दरता देख रहल छी अहाँके भगवान कते फुर्सतसँ बनैले छथिन कहाँ छी हम सामनेमे बैसल छियै दुनू गोटा कथी कहाँ छियै हम हम कोनो आन्हर छियै से हमरा ने पूछै छियै आन्हर जका बिहेवियर कैला करे है पूरा एकर हरकत आन्हर जका है आखिर बात की छै कहीं हमरा साथे धोखा तऽ नहि भेल हँ? देखू अब जे भी छी अहाँ दुबर छी पातर छी मोट छी छोट छी लमहर छी केहनो भी छी हमर शादी अहाँ से भेल तऽ हमरा खातिर हमर सब कुछ आब अहीं छी ताहि दुआरे एम्हर घुमू एम्हर घुमू अहाँ और हमरा से बात करू हमरा से नजर में नजर मिला के बात करू अच्छा ठीक है कहू लेकिन जे बात है पहले दिन से मिलल ये तहिए से अहाँके सब दिन हम चश्मे में देखलहुँ हन हरे चश्मा हटाउ ना आ, ई चश्मा नहि हटैयौ ई चश्मा रहै दियौ आखिर किया अरे सही बात मानू ने ऐसे ही चश्मा रहै दियौ चश्मा रहे दिअ हँ नहीं आइ तऽ अहाँके चश्मा नहि रहऽ देबै बात आइ तऽ मान- अहाँके चश्मा हटा कऽ रहबै बात मानू ने सुनू बात ने। मानू ने की भेल किया चिल्लाइ छी देखियौ जब अहाँ सबटा जानिए गेलियै तऽ हमहूँ नहि छिपाबे चाहै छी बात बात ऐसन छै जे हम शुरुएसँ आन्हर छी हँ अरे ई तऽ जबरदस्ती हमरा पंडीजी 3 महीना पहिले ऑपरेशन करवा देलखिन आ कहलखिन बकरी के आँख लगा देब तऽ सूझत आब तऽ बुझियौ जे साफ अपाहिज भऽ गेली हम कुछ नहीं देखा है नहि किछु नहि आनर छियै और हमर साथी एक अंधा से भेलै हन ई बहुत बड़ा हमरा साथे धोखा भेल एहि घर में हम एक मिनट नहीं रह सकै छी बात मानू नहीं! करै छी रुक जा बात मानू हाँ, हमरे बतियाइत रहू हमरा नहीं रहे के है गे मगी गे कुछ सुनै छी कथी देखी ना अब तऽ हमरा बुझाइ है कि पोटा होइके तैयारी भऽ गेलै सही बात अहाँ कहलियै यौ पोता हमरा नहीं रह के हम नहीं रहबै एहि घर में एक मिनट नहीं रहबै कनिया। कनिया कथी की भेल कोन की भेल? कनिया केकर कनिया हम केकरो पुतहु नहि छियै आ ना केकरो घरवाली छियै अरे अहाँ अरे हमरा साथे हमरा साथे धोखा भेल शादी नहि धोखा हिनकर बेटा अनहर छै लेकिन सबटा बात झाँपि तोपि कऽ हमरा से बियाह करवा देलखिन ना पता चल गेलै गे मौगी दाइ, दाइ। पता चल गेलै अब की करिए की करते चंदू झापत के बात के तोड़ पोटा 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 काली कनिया ये कनिया, देखो ना, की देखो ना। करबै जे भेलै आन्हर से आदमी भेलै। के बियाह नहीं होई है अरे होय होय लेकिन कम से कम शादी से पहले तो सच्चाई तो बता दे के चाही ना अब अहाँ के शादी बियाह भ गेल अहाँ अब कुछ नहीं कर सकलिए ई शादी धोखा से भेलै ताहि दुआरे ई शादी के हम आते खत्म कर छी हमरा एहि घर में आब एक मिनट नहीं रहे के नहीं रहे के ये कन्या रे मर्दावा रे मर्दावा पंडित जी के जे 25,000 रुपया देलही से तऽ पानी में चल गेलौ जो पंडित जी के फोन करके कहेगा नहीं तो उपराग दे के आ ओकरा घर पर जाके एकदम सही कहै छी सही कहै छियै जाइ छियै आ पंडित जी के ओकरा उपराग दे के जाइ छियै ओकरा बताबै छियै कि हमरा ठकि लेलक ठकि हमरा बड़ा के गदा गदा रे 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 आन पारा बैठ माँ। बैठ यहाँ पर बैठ बैठ यहाँ पर भाग गेलौ बाऊ तोरा छोड़ के माँ के हमर कन्या केना गेलै भाग गेलौ अपना नहिरा से किया गेल तू आन्हर छी ताहि दुआरे बाप रे अब की होतै नहीं होतै से नहीं जे- जान पंडित जी अखन अखन हम जाओ पंडित जी आँ? आ हमरा भाई के खाइत रहलू यौ की कहलियै आँ अखन राखू फोन अखन हम अपने व्यस्त छी अखने अपन लगन से हम फ्रीए भेलहुँ हन झूठे राखू हम बादमे बात करै छी यौ पंडित जी अहाँ के गोली मार दे केकरा अहाँ के यौ गोली मारि देबै तऽ हमरा मारि दे देब केहन लड़का छै हमरा बेटी के करबा दू से की दिक्कत यौ की दिक्कत आन्हर छै के लड़का बुझक लड़का अनर छै ई बात अहाँके आइ पता लगल हन तऽ हम कैसे तक बतैये न पता लगतै यौ अहीं एहन एहन के कहै छै हरा शंख आदमी अहाँ हरा शंख छी हमर बेटी में जे तते कानैया से नहि कही हैं हमे तो होइ छै। अही आन आन के हरा शंख आदमी कहै छै। ई आइ अहाँके पता लगल जे लड़का आन्हर छै। इएह काम करै छै, दलाली काम करै छै यौ। नीक लड़की के बेटा पागल जे अन्हरा से करवा दै छियै। हैं? देखियौ सरकार, हम बियाह करा देलहुँ, हमर बात खत्म। आब लड़का की छै लड़की की छै सब भाग में गेल, अपन अपन भाग। यो हरा संग दलाली छियै से बुझै पंडित जी, छियै यौ। यो हरा संग पंडित जी। बुझक ई कथी लाबि गेलै? की भेल यौ? बेटा के बियाह करा देलहुँ, भोज भात करू गो ने गाँव घर में, जाउ ने पुतोह। बाप के हलुआ बेटा के विवाह करवा देले, लड़की टिकबे नहीं गेलै, भागि गेलै हमरा बेटा। तऽ भागि गेलै तऽ खुशी मनाउ, फेर अहाँके बेटा के दोसर बियाह करा देब। ओ फिर अहाँके 25,000 रुपया अहाँके दू हम, हँ, ठकि लेलहुँ अहाँ हमरा। अरे अहाँके तऽ जे छै से बेटा के भाग तेज यऽ जे भागि गेलै, फेर 25,000 रुपया दिअ, फेर दोसर कोनो लड़की से बियाह करा देबै। आ टिकै के बात करै छै, आइ काल्हि के दुनिया में कथी टिकै छै, कथी टिकै छै? साबुन लियौ, आइ लेबै 2-4 दिन में गलि जेतै। साबुन टिकबे नहि करै छै, सरफ टिकबे नहि करै छै, तऽ छौड़ी कतऽसँ टिकतै? आयो साबुन से अपना जगह पे है, लड़की अपना जगह पे है, लड़की कहीं खिसेलै हन, हँ, ओ तऽ उठि कर आके भागि गेलै। यौ देखू, हल्ला नहि करू। इहो जे छै से देखै छियै वंश कुलेर, इहो हल्ला कऽ रहल यऽ। केना हल्ला करू? अहाँ सब हल्ला नहि करू। हमर बेटे रहे तऽ भागि गेल तऽ हमरा नहि मोह हम बियाह करा देलहुँ, लड़की भागै पड़ाइ किछु होय, हमरा ओहिसँ कोनो लेना देना नहि। अहाँ फरोड पंडित जी छी, अहाँ चीटर छी, अहाँके गुरबा देब, गोली मरवा देब। इहो कहैया अहाँके समेत गोली मरवा देब। अहूँ कथी सही में छै? मरवा दे। कथी छै? दलाली करै छै अहाँ यहाँ सब बैस के। हाय, बदतमीजी बन के मारे थे। हाँ। किसको बोल रहे दलाल जी? किसको बोल रहे किसको दलाल? आपको बोल रहे हैं? किसको दलाल बोलूं? लड़की कहाँ क्या भागी? काम करते लड़की हैं? कहाँ भागी? भागी तो आप क्यों नहीं पकड़े? क्यों नहीं पकड़े यहाँ आके कहने के लिए आए? बाप के हलवा सुहाग रात के दिन देते ओकरा पकड़े ला हम। हाँ। सबसे पहले लड़की को खोजिए कि लड़की कहाँ गई है। एक भोरे गेलियै सब्जी बेचै ला, से बेचते बेचते ई बेर हो गेलै आ खाना उना खा कऽ नहि गेल छलियै। जा छै खाना पीना खा लेबै आ तब अबै तब सब्जी बेच कऽ ले जेबै। गे दाइ, गे दाइ, हँ? ये गे माय, गे माय, एते बड़के गाछीमे अकेले छी, आँय? आनन उनन तऽ हो गेल छी जाता पर अहाँ बैठल छियै, आँय? अरे आनर हम नहीं, हमर घर वाला छै। गई दाइ, गे दाइ, आ यहाँ के बियाह हो गेलियै? अहाँ हाँ। अहाँ वएह छै ना? अहाँ जे हमरा धक्का मारने छलियै, गारि देलियै। गारि देलियै और अहीं ने हमरा शराब देलियै कि अहाँ के अन्हरे से बियाह होत। अहीं के शराब तऽ हमरा लागि गेल, अन्हरा दुल्हा से हमर शादी भऽ गेल। माने कि अहाँ के अन्हरा से बियाह भऽ गेल? हाँ। गई दाइ, गे दाइ, हम शराब उराब नहि देलियै, अहाँ तऽ हमरा धक्का मारलियै ताहिके चलते हम अहाँके गारि देली। आँय सर, हम किरानी गेलियै से हम कहबै तऽ अहाँके हो जाते ना? आँय वही अन्हरा दुल्हा से शादी भऽ गेल, हम मरि जायब कटि जायब लेकिन वही घर में नहीं रह। आँय मरि कटि जायब तऽ केकर की बिगड़तै? अहाँके नहि बिगड़त? वैसा नहीं कुछ, हम मरि जायब तऽ मरि जायब। हो लोक सब हो। लड़की पुतोह जा, जाके मनाओ, जाके मनाओ, या या जाके मनाओ। ई लड़की कहै छै हम मरि खटि जायब, के छै ई? आइ, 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 हमर आबि पुतोह ये, आबि हमर गेलै, पुतोह ये। जाओ, हाँ, हाँ। जाओ। कनिया किया घर छोड़ के भाग गेली? अहाँ के वजह से पूरा गांव के लोग हमरा धौसे आ दूसे। चलू अपन घर, अपन घर चलू। के कनिया? के कर कनिया? हमर कौन सा बेटा घर? कनिया, हमर पुतोह, अपन घर। हिनकर बेटा के कनिया? हाँ। चप्पल से मारबै हिनको हिनकर बेटो के। हे, हे, कनिया, ताहि दुआरे हे, हमरा सामने से चुपचाप निकल जाओ। कनिया चलू, हे गुस्सा थूक दिया। अरे चल, नहीं चलू। मानै छै शादी के, नहीं हमर सिया, नहीं हमर ससुर। कनिया, अहाँके ई बियाह शादी भऽ एक गेल। धोखा, ई शादी एक धोखा चलाय, एक धोखा, और शादी के हमने मानी से निकल जाओ सामने से, निकल जाओ। बाप रे बाप रे। ई गेलै यौ, ई ओकरा धऽ कऽ धुनि देलकै। अहाँ जइयौ ने, अहाँ ओकर बाप भेलियै, अहीं मना सकै छियै। जइयौ ने, जइयौ ने। दाय की गरमा गेलही तू? आ तो आबि कऽ बैस रहली हन। आँय मंजूर, जो ने घर की करबही, जेहा नसीब में हेतौ सएह हेतौ। कथी अगर अथी तू जाँच करबऽ? सफाई देला आ चाहे भचर भचर कैला तो यह लाठी से कपार नहीं फाड़ देली तो फिर तू कहिया तोरा ला हम भारी चलिए भगल से अंडरा से बियाह करवा देला तू हमार नहीं तोरा घर जवान ओकरा घर कतौ जाके हम मर जाए। की बाजै छी? मर जाब हम कतौ। यौ समैध, की अहाँ सोचै छी? उम्हर अहाँके बेटी भागल है, उम्हर पंडित भागल है। पकड़ू ओकरा, चलू ना, पकड़ू ओकरा, पंडित जी के कहू। ओकरा पकड़ू। यौ पंडित जी, यौ कहाँ भागल है? छाही, छाही में गाड़ी लगबै छलियै। बहाना नहीं बनाओ। छाही में, छाही में। खेलकरा बनै छी, खेलकरा। ए, देखियौ, फंसा के भागल जाइ छी। अहाँके पुतहु छलै तऽ अहाँ तऽ गेबे केलियै, तऽ ओहिमे आब हम कथी जइयै? ओहिमे हम आ अहाँके बेटी छलै अहाँके बेटी हमर बात नहि मानलकै हमर बेटी। हमरा देखे धक्का मारि देलकै। हे हमरा जाय किया जजमान के पास एगो बियाह छै, दिन में श्राद्ध छै, दोपहर में मूड़न छै, तीन तीन गो लगन छै हमरा। बियाह श्राद्ध बाद में करबा, पहले हमर पुतोवा के समझा बाप के हुआ 25,000 में हमरा खरीद लेलहुँ की अहाँ, और अहाँ 11,000 में गुलाम बना लेलहुँ की? समझा दियौ ने, की करबै पंडित जी? पंडित जी अहाँ के हाथ जोड़े छी, पैर पड़े छी, हाँ उजरल घर बसा दियौ, हमर बेटा के कनिया के वापस करवा दियौ। हमर चलू पुतोह अहाँके के मना बसै या लिअ। नहि बसै, लेकिन हमर जरूर बसि जेतै। अरे कहाँ भागल जाइ छी कन्याकुमारी हे, तनी पीछे अहाँ देखू। हे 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 हे, की कऽ रहल छी अहाँ? की कऽ रहल छियै? ऐं, घर छोड़ि कऽ अहाँ कहाँ जा रहल छियै? ऐं, कहीं आब जाउ। आब अहाँके शादी बियाह भऽ गेल, घर परिवार भेल, तऽ आब रहबै ने ओहिमे? शादी? हाँ। कौन शादी? एह, ए, केकर शादी? ए, एते सुंदर केकरा सँ? सज्जन सुपात्र लड़का छै और कहै छियै केकरा सँ? देखो पंडित जी, अगर अहूँ ज्यादा सफाई देली तो हम भूल जाब कि अहाँ पंडित जी से हमर शादी करवाने छी, किया कि हमर जिंदगी बर्बाद करबे पूरा पूरी अहाँ के हाथ या। जतबे पाई अहाँके बाप दे तेहने ने बियाह करब। 25,000 में कथी लेबै? आईपीएस लड़का लेबै की? अरे जब नहीं कराबे के चलो तो 25,000 में नहीं करे तो, लेकिन वो अनुरा के साथ अपन जिंदगी कोना बितेबै? अनुरा के साथ में ओना जिंदगी बितेबै जेना लगरा के साथ में नीक आदमी चलै छै। हम नहीं बितेबै, मर जाब, लेकिन ओहि घर में नहीं रहबै। कथी ला मरब अहाँ? सुनू ने, कथी ला मरब? हमरा तरफ ताकू, हमरा तरफ ताकू, हम बोल भरोस देब अहाँके, हम बोल भरोस देब अहाँके। कथी बोल भरोस देब? आब अहीं कहिया। हाँ। वो अनुरा देखबे नहीं करे छी त की हमर खूबसूरत चेहरा के निहारता है? हमरा प्यार करते, हमरा कहीं घुमावे ल जेते? नहीं ना। हम ताकै छियै ने, हमरा देखाइ दै छी अहाँ लाल, ओढ़नी लाल, ठोर लाल, बिन्दी लाल, ई माथके मनटीका लाल, लाले लाल, लालमे लाल गोटी कऽ लै छी। नहि अहाँ अन्हरा पर रहब तऽ हमरे पर रहू, हम अहाँके रखऽ लेल तैयार छी। अहाँ हमरा रखै ला तैयार छियै? हाँ। अपन पत्नी बना कऽ? हाँ, ओनाहितो कहै छै कि बहसल मुँह आ बहसल गैर कतौ पों टी टें भए जाइ छै। एह, मतलब हमर कहऽके मतलब ई यऽ कि मतलब एते सुन्दर नारीके के नहि राखऽ चाहतै? हम तऽ चाहलियै कि सार अन्हराके कतहु ने कतहु सेटिंग लगा दियै, लेकिन कहावतमे छै कि अन्हराके बियाहमे 9 गो भदवा, बापके अल्हुआ घसल छै कपारमे रोड़ा, तऽ कतऽसँ अल्हुआ अन्हरा खेतै ब्रेड पकौड़ा? ताहि दुआरे बैसू बैसू, चलू चलू, जे छै से रहब दुनू आदमी, जजमानी करब। ई सिंदूर मिटा के हम मांग में सिंदूर भरि न देबै? चलू ने हमर कपारमे, अहाँ कपार रगि लेब, दुर्गे दुर्गे मंदिरमे घसि लेबै दुनू आदमी। पक्का? भऽ जेतै, हाँ हाँ हाँ। कहियो अरे तोरी बहिनी के यौ समय ओ समय। देखियो पंडित बा अहाँ के बेटी के लोग भागल जाइया। चलू, पकड़ू ओकरा, पकड़ै छी। पकड़ू पकड़ू पकड़ू, हे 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 यौ पंडित जी यौ। भागो जल्दी भागो। हयो समय केहन अहाँ के बेटिया कि पंडित बा साथे भागि गेलै? यौ समय, हमरा बेटी के गलती नहीं छै, पंडितवा के गलती छै। पाइयो ल लला उनके हमरा बेटी के लऽ के भागि गेलियो। एकदम सही कहलियै अहाँ, केहन के चक्कर में पड़ गेलू कि पैसो लऽ लेलक आ लड़कियों के लऽ के भागि गेलै।